मुँह खोलू, मुँह खोली, पानि लिअ। हे भगवान, केहन हमर बेटा पुतोह भऽ गेलै से नहि जानि। एको रत्ती नहि बुझै छै जे बाप के एहन सीरियस भेल जाइए तबियत खराब, आ से दुनू के दुनू दुनू घर में बंद भेल छै, एको बेर निकलै छै। रे छोटका, छोटका रे, चुना लाल, की भेलो तोरा? आय किया क्या क्या केने छै? रे बौआ, ने तू निकलै छी ने तोहर कनिया। देखी तोहर बाप के कते सीरियस भऽ गेलो, तबियत खराब भेल जाइ छौ। रे बाबू, केहन तू सब कठोर भेल जा रहल छै। तऽ एहिमे हमरा की कहै छै? आय डॉक्टरो आब रिजाइन कऽ देलको बाबू के। कहलकै जब तक दवाई चलते तब तक जिंदा रहते, नहीं दवाई चलते मर जेते बुढ़वा। केहन बात तू बजै तऽ छी? एहिमे हमर कोन दोष हो? केहन अशुभ भाषा बोलै छै बेटा भऽ कऽ। सही तऽ कहै छै। की बात हो? खोल के केना खे। कहलियो कि दवाई सब सब सठि गेलै बौआ। जो किछु दवाई दियो, खोराक आनि दे दवाई। केना हो के देखै छियै, एकदम साँस नहि धरल जाइ छै। हे, साँस नहि धरल जाइ हो तऽ हम ओहिमे की करियौ? हम की करियौ? कि हमरा अपने एखन खाय पर आफत भेल आ तू हमरा कह जा पाइ कौड़ी दे, दवाई आनि दे। कते कठिन से तोरा पोसि पालि कऽ आइ एते बड़ा बाप केलकौ। आइ जे छै रिक्शा चला कऽ आइ आधा पेट खा कऽ तोरा सबके पोसि पालि कऽ आइ बड़ा केलकौ, बियाह दुरागमन भेलौ, आ तब तू आइ घर वाली एलौ तऽ भूलि गेलही बाप के। गे, ओते प्रवचन हमरा नहीं सुना। एगो हमरे नहीं पोसले पालले, बड़को के तो पोसली पाली। तो ओकरा कही ना, जिंदगी भर तो बुढ़बा ओकरे कमा कमा के देलको, तो ओकरा कभी से नहीं तो। हाँ हाँ, बड़का बड़की के नाम की आले है? आय बड़की सबके ठेका लऽ के नहीं घूमे, बुझलिए कि ने? आ हमर नाम नहीं बीच में लेल करू। अहाँ के नाम नहीं जाइ छी लैला हम। बड़का, हाँ, अगर पुतोह हमर एहन भऽ गेलै कसाई, पर घर के बेटी छै, नहीं बात बुझै छै, लेकिन तू तो जनमल छी, तू तो बाप के जे छै से दर्द बुझबी। देखी कढ़ाई रहल छौ, एक दवाई बिना तड़प रहल छौ। अरे पे हमरा पाइ रहतै तब ने लगेबै। हमरा के खुदे पैसा नहीं है। और एक बात कह दै छी, इनका कान खोल के सुन लौथ, हमरा सबके भरोसा में नहीं रहथिन, बुझलखिन नहीं? वैसे भी आ एहन हाल छै, की पता भगवान न करे कल जाके मरे जाए तो केना के होते भोज भात, तो होला पैसा वरिया के राख लेथन। कनिया, केहन बात अहाँ बाजि रहल छै, अशुभ भाषा। रे चुनाला, की ओहो करबै? बाजि रहल छै, हे, बाजि रहल छै। हमरा जे कहै छै तू की करबह? हे? हमरा बस के बात नहीं है। हाँ, तो हमरा से बस के हम बात नहीं है। बुढ़वा के देखभाल देखे में नीक लागे छौ? हमरा देखे में नीक लागे आ हाँ, खराब तो लागे पैसा बस रहे लागे। तोरा आर खराब लागे तो तू करह। हम का करू से? हम कला हम करू? तऽ केलिए तब एते तक छै रुकल। ए, हाँ, तो आब की होया, की होया? रे की तू? रे चक्कर बेसी छम छम हमरा छम बस- नहीं करू हमरा। हमरा रे, बस के बेसी बात नहीं है। नहीं बोले के कोशिश। बुझल कि नहीं? हे, चुप केहन रहो। भऽ गेलै हन ये बाल चुप रहो, बच्चा? कनिको लाज लिहाज होबे नहीं करे है के छोट बा के बड़ से मुंह लगबै छी ना। इहा संस्कार देने हम तार बाप अहाँके हे, संस्कार बड़ से। हमरा बहू के जमाना फटकारने छियै। कथी छियै ये? कथी छियै? छोट छै तऽ हे पैसे यौ, दूर जाओ। कथी के हे अहाँ के? अकलेल बकलेल के बहू। अहाँ हमर नाम बीच में लै छी कला, से हम कहै छी। हे, अहाँ के नाम लेलहुँ। जादे औरी नहि बतायल करी। देख लियौ ने कनी। हनकै छै। नहि कहै छोट हनकबै छी, नहि, मोट नहि। हनकबै नहि। हे, होइत कराहू। बुझलो नहि हमरा भाई। अहाँ से नहि, अहाँ बाप मतार से कोनो लेना देना नहीं है। हम दुनू प्राणी अपन खुश रहै छी घर में। कनिया, शांत रहू। नहीं दवाई करबे तखन चैन से जियैयो दियो। तते ने काव काव करै छै से देखियो, और जी निकलि रहल छै। रे टुनकी बा, दुनू बेटा जो अपन जतऽ जाय के ततऽ जाय। हे, तऽ हम जेबे करबौ कि हम तोरा बुढ़बा लग अगोर के बैसियौ? चलू ये, चलू। चलू ये। केहन छै आइ तू एना बाप माय के छोड़ि के काली काल तोरो जन्मल एनाही जे छै से करतै। देख लेथिन, हम तऽ कनी मनी देबो करै छी हिनका पैसा, लेकिन हिनकर छोटका बेटा की करै छै? और ताहि दुआरे कहि देलियै, हमरा आशा में आब नहि रहथिन। हमरा बुते आब कुछ नहि होतै, एकटा गोटियो लाइब के नहि होतै देल, बुझले? बुझलखिन नहि? चलू रे चलू, सबटा जना बड़के बड़की देखल छै बाटल। कतऽ सब कोन उपाय करिए, कोना अहाँके हम इलाज करू? अब कोना हम दवाई अहाँके करू? केकरा से भौजी! पैसा लिए? भौजी रे, हमरा सामान पठेने रही? हाँ। बाजू, बाजू, की बात है? बाजू। देखियो, अहाँके भैया के डॉक्टर रिटायर कऽ देलखिन। हाँ। जे आब लऽ जाउ, डीएमसीएच से उठा कऽ ले लियै ने हिनका। हमर दुनू बेटा केहन कसाई भऽ गेलै हन। दुनू अपना अपना घर वाली लऽ कऽ घर में छै। डॉक्टर साहब एको जवाब बेर दऽ नहि आबै छै। देलखिन? हाँ, आ तब तक जे छै, जब तक घंट में प्राण छै तब तक आस हम कोना हिनका छोड़िए। कहलिए बाबू रे, जो दुनू भाई मिल के दवाई आनि दे, आ से छोड़बा दुनू नहीं बुझे। बुझि गेलियै, बुझि गेलियै बात, बुझि गेलियै, बुझि गेलियै। चुनालाल, ए चुनालाल। चुनालाल काका। बाहर आ। ए झुनालाल छै रे, बाहर आ। घर में की कर रहल है? की बात भेलै? है तऽ बाहरे आबा ना, बाहरे आबा आंगने में। हाँ। एतऽ की छै? बाहर बाहर कहै छी, एतऽ की छै? चुप रहो। है तऽ पैसे खाने जाइ छौ। हम तोरा कतरा आगि बाढ़ि कैला देहौ। ओकरा से मुंह लगबै छियै? तोरा कतरा आगि बाढ़ि देहौ। देखियौ केना काव काव करै छै, देखै छियै? आगि बाढ़ि दै है एकरा। किया बोललखिन? की काम छै हिनका हमरा सबसँ? कहे के मतलब है जे चुनालाल, तोर माय कहलकै जे बाबूजी के जे है डॉक्टर जवाब दऽ देलखुन है ना, जे एकर इलाज आब जे है नहि भऽ सकै है। ताहि दुआरे आब आगा के मुँहे जे सोच, बुझला की नहि? आगा की खर्चा बढ़ लगतै, की खर्चा लगतै, ओहि हिसाब से जे हम जे बिल बना दै छियौ का। कथी के बिल के बात करै छौ? अरे भोज भात के, भोज भात जे आगा होतै कार्यक्रम मरे के बाद। हम नहि कहै छै, यार। ओहि दुनू मे की छोरा खर्चा कहै छै कि जे बाबू के जवाब देलको डॉक्टर। हमरा नहि कहलकै डॉक्टर जे ई घर वाला अहाँके ठीक नहि है। या दुनू कहि रहल छै। अरे भोज भात के जे बात कहै छ तू, हाँ। जे हमरे का भाव बड़का बड़की के कहब। सबके कहि रहल छियै। देखी, भोज दंगल भोज अगर करी पूरा बरबरना के, तऽ कम से कम जे है 3-4 कुंटल चाउर तोरा लागि जेतौ। ओहो बासमती। दूर जाओ, अहाँ केहन छै समाज बाबू? धुर, हमरा घर वाला के जिंदे में अहाँ श्राद्ध करे ला आइलो हन। आय केहन अहाँ छियै? अहाँ एलियै हमरा बेटा सबके समझाबै ला कि यहाँ जे छै भोज भात के बात करे ला? आ देखी, भोज तऽ दूर के बात है, सबसे पहले जहिया मरथिन तो जे है लाश के कथी पे उठा के लऽ जेबही? हमरा की एकर मतलब है? व्यवस्था केलियै तू सब? हमरा कोनो मतलब नहीं है। हमरो कोनो हाँ, मतलब नहीं। हाँ, जा, हाँ, जा, हमरा जा, कोनो जा। मतलब नहीं है तो। हमरो ने कोनो मतलब। जे करतै से बड़का बड़की अपन दूर जाओ। हमरा की बड़का लेना? बड़की अरे करतै। जकरा नहीं रहे है तऽ बांस के जे है चतरी बना के लोग उठा के लऽ जाइ है, आ जकरा ज्यादा पैसा रहे है उ गाड़ी पर जे फूल माला सजा के टहलबैत लऽ जाइ है। आँय? अब कहबै का छलखुन तऽ कम से कम पिकअप पर दे देबै, धऽ के आ चारि गो बाजा टांगि देबही। हमरा पूरा गांव घुमाबै, शमशान घाट लऽ जेबही। देखा काका, हमरा ओते औकात नहीं है जे हम बाप के अपन अर्थी के अपन चारू गांव बौआ के लऽ जायब। आ हमरा लग तऽ फालतू पैसा नहीं है कि डीजे बजा बजा के हम हिनका लऽ जी चचरी पर, बुझलखिन नहीं? आँय। यौ ढोरबा बौआ, अहाँ की करै छी? हमरा दुनू बेटा के समझा कऽ। रे आखिर लाश लाश के उठा के लऽ जेबही ने शमशान घाट, आ के पहले तो पड़ल अपन पड़ल रहे चाहे कोई लऽ जाए उठा के, हमरा मतलब नहीं है। हम यार से हम छुटकारा पाबै छियै काका, हमरा आयर में नहीं सोना जे बात है। अगर नहीं ओते कहै छथिन तऽ एना करथिन, टेम्पू कऽ लेथिन। टेम्पू? अहाँ के विचार लाश के हम टेम्पू में लऽ जाय? हाँ, टेम्पू में। ए तोर की विचार? हे, टेम्पू में जब पैसा फंसबै ला जेतै, ऐसे बढ़िया तऽ रिक्शा वाला के पकड़ लेतै तऽ रिक्शा पर लऽ जेतै। सहिए कहलियै। दूर जा। हाँ, हाय, रिक्शा झूना लाल बच्चा के लऽ जेबै की रिक्शा अगर पर? तऽ वैसे बढ़िया रिक्शा पर की या साइकिल के केरिल पर पछाड़ी में बैठा देतन। हे, ओना बात लाश जेतै। करै छी। आँय? अरे ओना किया हेतै? साइकिल के क्लियर पर किया जेतै बैस के? आँय, साइकिल के क्लियर पर किया जेतै? ऐसे बढ़िया बांस के फट्टा चीर देतै आ उहे पर लऽ जेतै, बस भऽ गेलै। ए बांस के फटा में की या ऐसा निके एगो डब्बा के पचका देतै, ओहिमे रस्सी बान्हि देतै, ओहि पर बुढ़ा के बैठा के आ घिसियब तऽ लऽ जेतै। अरे ए बाप। बात करै छी। केहन बात करै छी अहाँ? बात करै छी अहाँ? अरे अरे वैसे फंसी बढ़िया लागी। बुढ़बा के ठोटी पकड़ के आ सोझे घिस लेने लग। आहे बाप। सबका सही। ये हमरा ठोटी पकड़ के नहीं चचिया रे, रे बहिन तो हमर खराब दे। हम अपने जाइ छी श्मशान, हम ओहिठाम ठाढ़ भऽ जायब। हमरा बैठ जाब, तू डरा दिहे रे जा, बहिन। जा, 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 हमरा कथी बाबू। ओ बाबू, ओ नहीं हेतै तऽ रिक्शा पर चल। बाबू, ओ रुक ना, बड़